रुकू ना ये साली जी। नहीं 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 रुकबै। रुकू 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 ये साली जी, देखिए, देखिए, देखिए। अरे वाह आइए यहाँ पर जीजाजी जीजाजी कहै छी आ घर पर रहै छी तऽ एको बेर टोकबो नहि करै छी जीजाजी से बोलबो नहि करै छी देखे नहि छी से ओतऽ अगल बगल में दीदी रहे की सोचते दीदी ताहि दुआरे चाहै छी हमरा से दूरे रहू। अरे दीदी के गोली मारू न। कहावत एकटा सुनै छियै कि जै साइकिल में चैन नहीं वो चलाना बेकार है। अच्छा। आ जी ससुराल में साली नहीं वहाँ जाना बेकार है। सर कहीं के नहीं तन कहना जाना बेकार है। बढ़िया कहे वाला। हाँ। ताहि दुआरे अहाँके लऽ के आबै छी। अरे जब तक अहाँ कुमार छियै तब तक हाँ हाँ ही ही कऽ लै छियै, शादी बियाह भऽ जायत सिया घर चलि जेबै तऽ थोड़ी अहाँ से हम हाँ हाँ ही ही करू। अरे जब तक कुमार साली रहे ने तब तक जीजाजी के हक रहे है, आ जहिया बियाह शादी भऽ गेल तऽ फेर साढ़ू भाई के हक भऽ जेतै। ज्यादा ने ज्यादा ने ज्यादा भऽ रहल छै। तऽ अहाँके मन कथी आय सब दिन अहीं के अधिकार रहतै? तऽ और नहि तऽ की आँय? एहन ओहन कुछो नहि, चुपचाप रहो, ज्यादा हंसी मजाक नहीं करो। देखो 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 साली जी साली जी साली जी, हे हे हे, दादा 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 दादा, देखियो देखियो देखियो, अहाँ के हम छोड़ब? नहीं नहीं नहीं, अहाँ के घुरका। आब बताउ केहन लगैया हमरा गुरके? अहाँ के नहि गुरका, बताउ के लग रहा है? पूरा डिकेन कर देलको जा बड़का चर्चिया। दाई गे दाई, मर्दाबा के कहाँ कहाँ खोजलिए, कहूँ नहीं पता चले, पता नहीं कहाँ गेलै से नहीं जान। आय ई मर्दाबा के एगो शिक्षा खराब भ गेल है। गे दाई गे दाई, फोरे जे कलिए मर्दाबा के जे काज पर जाओ त ना बुखार धले ले, मलेरिया पकड़ लेले, आ हियां आके देखिए हमरा बहिन के संग रंग रलिया मना रहल। अबे मर्दाबा के बतबै छियै। ए साली जी लग कनी आबू ना। आबू ना लग, आबू ना लग रे तोर फुटबो। तू कथी समझने? अरे बाप रे बाप रे, बहाना होइ छै। की कहलियै तू? कहले काम पर जाओ ना त नहीं हमरा मलेरिया पकड़ लेने, बुखार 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 देने कोर फुटबा नहीं तन रे। बाहिया नंग रंगने मना रहल गे छौरी, आ तू बहिन छे कि हमर सौतीन बने ला तैयार है? गै, दीदी के बाप रे बाप, ठीक है बाबू कहैत रहे है कि छौरी के बियाह शादी क के अपन घरे बसा दे, मगर हम कहै रह दो ना 2-3 साल नहीं तोरा बियाह करे के पूरा मन होका। आय एहन कोनो बात मर्दाबा नहि। बजर खसा तू अइहे घरे खाइला, अइहे तोरा बच्चा खसा दे बाबा कोर फुटबा नहीं तन। आय गे छौरी तोरा हमरे घरे ला पसंद है? आय दीदी। बाप रे, तू जा सोचे छी कि घरे दीदी है त भागै छै तू खरिहानी में हंसी मजाक करला। एहन कोनो बात नहीं छै जीजा, कल के चलू हम देखा दै छी अहाँके खरिहानी। चल घरे तोरा हम देखबै छियौ। आइ बाबू के फोन करै छियै आ तब कहबै बुढ़वा के एकरा ले जा, तू नहीं एता नहीं रहबी। सपना देखलहुँ जे जड़ि का भऽ गेल राखिया हो, सपना देखलहुँ जे जड़ि का भऽ गेल राखिया, दहेज में मांगे छै 5 लाख यौ। हे भगवान, केहन दिन समय चलि एलै, जतऽ जइयौ ततऽ बेटा वाला सब ततेक ततेक ने दान दहेज मांग करै छै, ओते बेटी वाला के रहतै तब ने देतै। आँय, राम जी के इच्छा से अपना बेटी ले एगो लड़का देखलहुँ, झूनापुर के झूना लाल के बेटा छै, आँय, इंजीनियर के पोस्ट पर है, बढ़िआँ पाइ पाइ ताइ कमाइ छै। आँय, लेकिन ओकरा ने गेलहुँ ततेक ने दहेज मांग केलकै, कहलकै 10 लाख से नीचा गिरबे नहि करै। आँय, तैयो घघोज करिते करिते 5 लाख पर अटकेलहुँ बातके, आ तकर बाद बातके फाइनल केलहुँ। आब कहलकै से हमहूँ अहाँके बचियाके देखब, आ हमर बचिया रहत घर पर तब ने। आँय, हमरा बेटीके घर पर छै, बड़की बेटी ओतऽ, आ ओतहि रहै छै, जाइ छियै ओतहि से लऽ कऽ आ तकर बाद अपना घर जायब, आ तब लड़कावलाके फोन कऽ के कहबै देख जाउ आबिके। की करियै? आँय, हमर बेटी ओनाहितो बड़की कहैत रहै है से बाबू फोपी जहिया से एतऽ एला तहिया से एकदम तंग तबाह के नहि यऽ। आँय, आब की करियै? आब जेबै तकर बाद ओकरा समझेबै बुझेबै। अरे जब तक कुमारि है तब तक तऽ परेशानी करबे करतै। आँय, बच्चा है, आब शादी बियाह भऽ जेतै अपना सासुर बसे लगतै तऽ एहन बदमाशी थोड़बे करतै आब। आँय, ताहि दुआरे चाहै छी जर जुआन बेटी या ओकरा शादी बियाह कऽ कऽ फ्रीए भऽ जायब। अखन जा रहल छी बड़की बेटीके ओतऽ। हाँ दीदी, हमर किया बैग में कपड़ा रखने जाइ छी तू? किया कपड़ा रखै छौ कि बाबू आबि रहलो तोरा लेबे ला? बाबू? हाँ। हे भगवान, बाबू आबि लेला? हाँ। जीजा जी। हाँ। दीदी की कह रहल है? आगे कोनो बात तू हमरा किया ने कहै छी जे जीजा पागल के भऽ गेलै, कहै ओकर ला? दिमाग खराब भऽ गेलै, बुझलियै? आगे दीदी, हम नहीं जेब, अखन 2-3 दिन रहब त। हां एको दिन नहीं रहे के छै एतऽ। तोरा शादी के लगलो हन बाबू आ रहलो, तोरा जाय के छौ। शादी के? शादी? जीजाजी हे की कह रहल है? अरे ओ पागल भ गेलै हन। है तोर दिमाग में खराब भ गेल हन हैं? एकरा जे शादी करते तोरा बाप के पास रुपया पैसा हौ, कतऽ से बियाह शादी एकर करते? ओ कतऽ से करते? जतऽ से हमरा कन छलै खेत बेच के हमर बियाह कलकै ने बाबू, तऽ ओन तो खेत बेच के एकरो बियाह करते। दीदी हम नहीं जेबे, कहलियो ना हम नहीं जेबे त नहीं जेबे। जुबा किया नहीं जेबी तू? तू पागल भऽ गेली, अकेला बैस गए हैं? तोरा कुछ समझ में नहीं आवे। माने कि तोरा एता रहे के मने हां ही करे तोरा भरि दिन त बड़ा नी हां, आ घरे जाय ला कहबे त नहीं जेबे नहीं जेबे, तोरा अभी जाय के हो त अभी अरे जाय के। घर कतऽ जेतै? इहो तऽ घरे भेलै ना हैं? ई घर से कम थोड़ी है। अहाँ नहीं जेतै बेसी कतौ नहीं जेतै, बोलू। एते रहतै। नहीं तऽ ओही करछुल से अहाँ जा, के जा, जा, मुँह हम छू देब, पहिले कहि दै छी। जा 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 जा, करछुल जुमा के नहीं फेकिया, नहीं तब चोट हमरे लग जा। बाबूजी गोर लगै छी। आ निके राहुल गोर लगै छी। आ निके रह, निके आब रह। बैठ। अहाँ दाइ तैयार छ? बाबू अचानक हमरा लेला तू आयल ह, की बात? बुझा अचानक हम केना एबै? हाँ दाइ के तऽ सबटा बात बतेबे के लिए फोन पर। हाँ तब हमरा कहै सब छी पता अचानक। छलै। हम बाबू के फोन कलियै तऽ बाबू कहलकै ठीक है हम आबि रहल छी लेबै ला। दाइ पानि पी। तोरा ला एगो लड़का देखलियै अहाँ, बड़ सुंदर बड़ बढ़िया, हमरा पसंद पड़ि गेल। ताहि दुआरे लड़का वाला चाहलकै कि तोरा एक बेर देखै, तऽ घर पर रहबहक तकर बाद ने तोरा देखै लए एतऽ लड़का वाला। बाबू कथी के जल्दबाजी भऽ गेल हमर शादी करे के? हमरा नहीं अखन शादी ब्याह करे के, हमरा अखन पढ़ दिया आरो। गे आब तू छोट रहले हाँ, जर जुआन भऽ गेलै, आब तोरा हम चाहै छी सबेर सकाल बियाह शादी कऽ कऽ फ्री भऽ जाउ तऽ आओर बढ़िआँ नहि रहत हमरा? आँय? हाँ बाबू तो नीके बात सोचलू हुआ, मने शादी ब्याह कर देते अपना घरे रहते, यहाँ रहे के कोई जरूरत नहीं है एकरा। पाहुन। हाँ, कहलहुँ, बाबूजी। अहूँ कपड़ा पहिर लिअ ना, अहूँ चलू ना, कनि रहबै तऽ ठीक रहतै। अहूँ लड़का के बाबूजी पूछताछ बेटी कऽ के लेबै। 2-4 साल और रहे दियो ना। बुझा अरे आब किया रहै देबै या तऽ? आँय? किया रहै देबै? ओ नहि तो अहाँ लग एहि दुआरे रहै दै छलहुँ कि अहाँके हम गार्जियन मानै छलहुँ। आँय बड़ बहिन छलियै तेँ अहाँ ऊपर रिक्स पर छोड़ि दै छलियै। तऽ आब देखियौ जर जुआन बेटी हमर भऽ गेल, चाहै छी बियाह शादी कऽ कऽ फ्री भऽ जायब तते बढ़िआँ रहत। आँय ताहि दुआरे कहलहुँ अहूँ कपड़ा सब पहिर लिअ, जल्दी चलू हमरा साथे। जे मन में है से अहूँ करू। रहबै तऽ कनि लड़का करू से जे मन में है पूछताछ से। से करबै। अपने चुनालाल कतऽ गेलै हँ? अरे कोनो काज से गेलखिन हँ, हम फोन कऽ के कहलिए हँ कि आबो कुटुम सब आयल छै, तऽ कहलकै बैसा के रखू हम आबि रहल छी, पानि पीउ। जेना एलियै देखै लए तऽ रहबाक ने चाही। तब तक चाय नाश्ता सब बना रहल छी हम, तब तक पी लेथुन ना। नहीं बचिया के देख रहल छी। अरे आबते होथिन, रास्ते में होथिन ना। रास्ते में हेतै? हाँ। हाँ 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 रोक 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 बुझियौ यौ चुनालाल बाबू। यौ चुनालाल बाबू अपने सब चलि एलियै? हाँ यौ कते देर से रुकल छी यौ। यौ की कहै छी, किछु काज से चलि गेल छलहुँ। कोन काज छलै यौ? कनि बचिया के गेल छलियै परीक्षा दिबै लए। ओ परीक्षा दिबै हाँ, लए? हाँ, हाँ। आ निके रहो, निके रहो, निके रहो। पाहुन। कुटुम कखन से आके हाँ। बैसल छै? जा जा जा, जा अंदर जा, अंदर जा। बचिया ई कतऽ जा रहल है घर में? कहियो ने बैसै लए। ओ बाबूजी हम की करू? अब बैसू ना, बैसू ना पाहुन, कुन ए, ए, चौकी पर बैसू, चौकी पर बैसू। बाबूजी आय। कथी ला पाहुन के कहलखिन बैसे ला, घर बेला देथिन ना। बुझक बुझक बड़का जमाय या, आ बड़का जमाय नहीं रहत तऽ फेर केना गे देखा सुनी हेतै? हाँ। जे हिनका करे के अरे छै। गार्जियन हम हुनका मारै मानै छियै शुरुए से, तब पुछबै नहि हुनका? हाँ। कहियौ झुनालाल बाबू, कखन एलियै अहाँ? ए, हमरा एला तऽ बहुत देर भऽ गेल यौ। बुझियौ हमरे लेट लागि गेल आबैमे। कोई बात नहीं, और सब कुशल बढ़िया? हाँ छै हाँ ना? बढ़िया छै। चलू चलू। अपन बढ़िया या ने? हाँ हाँ अपनो ठीके ठाक छै। पानि तानि देलियै, चाय ताय देलियै? हाँ, पानि तानि सब दऽ हाँ ई सब भऽ गेलै हन चाय चल पर। चल चल, आब लड़की देखे के यार। हाँ हाँ लड़की के बजाउ ने कनी। अच्छा अच्छा, दाई के बजबै छी, दाई के बजाउ, दाई के बजाउ, बजाउ जल्दी सन बजा के लाउ। इएह लड़का भेलै चश्मा वाला जे देखै छियै। अच्छा इएह लड़का भेलै। की करै है लड़का? इंजीनियर बाबू छथिन, इंजीनियर ही करै छथिन। हाँ पुछियौ ने, अपनो से पूछि सकै छियै अहाँ। एक मिनट थोड़ा इधर आइए। जी बोलिए। इधर आइए ना, बोलिए क्या करते हैं? सॉफ्टवेयर का इंजीनियर है। कितना सैलरी है आपका? अभी ये स्टार्टिंग है आपको 40,000। अच्छा बस इतना ही? वैसे आप कौन हुए इनके? इनके जीजा जी हम हुए। लड़की जीजा जी के आप? बड़का जीजा। प्रणाम। अच्छा ठीक है, खुश रहिए। अच्छा ठीक है, बैठिए बैठिए। बाबूजी अहाँ इधर आओ। की पाहुन पुछलियै? अहाँ के दिमाग उमाग सही है कि नहीं? हैं? ई 30-40 हजार रुपया महीना कमाई है, ओते तऽ गाँव घर में लोग 4 गो माल जाल पोसि के दूध नापि के रुपया कमा ले है कन। हैं? यौ। तेकरा से अहाँ बियाह करबै फोफी के? अखन नया नया हिनका नौकरिए लगलै हन। हैं? देखियौ जब स्टार्टिंग में एते छै तऽ बुझियौ आबै वाला समय में तऽ लाखों रुपया के मालिक रहथुन। अरे हम कहै छियै लड़का नहि नीक, इहो से बढ़िया लड़का ढंगर खोजि के करथिन। अहाँ चुप रहू, हमरा ठीक है, जे मन में आबै से करू। यौ चुनालाल बाबू कते लेट लगा रहल छी यौ। अहाँ आबि गेल, आबि गेल दाइ, आब आब गोर लगा, गोर लगा हुनका। इएह हमर बचिया भेल। इएह भेल? हाँ। कते पढ़ल छियै? पता ही न गई, बताई। एहि बेर ग्रेजुएशन फाइनल करबै एहि साल में। इएह साल में करबै? हाँ। ओ सब चीज के हुनर ये? हाँ। जेना भेलै खाना ताना बनबै छै से? जी। सिलाइयो सब करै छियै? जी। सिलाई कटाई गुनाई सब आबै है हमरा। जेना कंप्यूटर होइ छै तऽ कंप्यूटरो चलबै छियै? हाँ। ओ, अच्छा एगो बात पूछै छी, सागमे हरदियो पड़ै छै? नहि, सागमे हरदी कोना पड़तै? बुझियौ केहन बात बाजि देलहुँ अहाँ। देखियौ, केहन ने केना साग में कहूँ हरदी पड़लै? अहाँ तऽ झूठे के कुछ से कुछ बात। अहाँ लड़की देखे लेन कि साग सब्जी खरीदे अहाँ लेन? जाके लबड़ लबड़ नहि बाजू। आँय, ई तखनी के से- यौ चूड़ा बाबू? ई हमर जमाए भेलै, बड़का जमाए भेलै। हमर बेटी अक्सर बड़के जमाए नंग रहै छलखुन। तऽ एकरा लग किया छोड़ै छलियै से कहू? बात एहन छलै, देखियौ। हाँ। अपना गाँव घरमे तऽ स्कूल देखबे करै छियै, ओते बड़का नहि छै। हाँ। मिडिले क्लास तक छै। हाई स्कूल हमरा पाहुने गाँवमे छै, तऽ ओतहि अपना बेटीके छोड़ने छलियै। तऽ ओतौ छोड़ने छलियै तऽ लोक सब की सोचत से कहू? अरे की सोचतै? अरे जते दिन छलै रहैके तते दिन रहलै, आब शादी विवाह कऽ के तऽ अपना सासुर जेबे करतै। ओ बाबू। हाँ। हम किछु पूछि सकै छी लड़की से? पूछले ने, तू एलही हन, जे बतियाइ किछु से तू बतिया लिहे। ठीक छै, कनि हिनका साइड में लऽ। अच्छा ठीक छै। दाय हम रहू कि चलि जाउ? नहि, रहू ने भौजी। नहि, दुनू गोरा बात कऽ लिअ। कहलहुँ अहाँ दीदीए गाँवमे रहै छी की? हाँ, दीदी गाँवमे रहै छलियै। अच्छा, कते दिन से? 7-8 साल से। 7-8 साल से? उठू। जा। उठि के बात करू ने, हमरा बैठे दियौ ने, साइड में बात करू, नहीं तऽ ठाढ़ रहू। ठाढ़ रहबै? बतियौ। बाबू, अरे की देख रहल छी यौ? आँय? हम गेलियै मतलब पूछे के लेल, किछु हम पूछबाक छलै लड़की से, ओ देखक की भऽ रहल छै। की भेलै, की भेलै? कोन बात भेलै? यौ यौ, अहाँ क्या बैस रहल छियै एतऽ? अरे हम गार्जियन छै घर के, तऽ केना ने बैसबै? काहे करबै साथ एकरा जे रे? हैं? से डिस्टर्ब कर रहल छी यौ चुनालाल बाबू। पूछताछ करै लए ओतऽ बैठल छलै। अरे तऽ हम रहबै ने बगल में बैसल, केना ओकरा अकेले छोड़ि दियै? लड़की है ने यौ। अहाँ शांत से बैसू, चौकी पर, चौकी पर बैसू। यौ चुनालाल बाबू सुनो ने एक मिनट हमर बात। किछु गलत बहुत यऽ। आ देखियौ कोनो गलत नहि। केना नहि यौ, ई बतियाए लागल हमर लड़का तऽ किया डिस्टर्ब कर रहल छी? बुझा आ समझा दै छियै, समझा दै छियै अपना जमाए के। अरे जाउ, की समझेथिन? जाउ। आगा पीछा देख रहल छी तखन से कऽ रहल छथिन ई। कोनो मैटर चलि रहल छै तखने ने? अरे गार्जियन अरे हम की हुनका गार्जियन? मानै छियै तऽ गार्जियन के की काज रहल छै? गार्जियन मानै छियै, ले ले के लफुआगिरी सबके गार्जियन मानै छियै। बुझियौ यौ, हमर बड़का जमाए है, लफुआ कोई नहि छै यौ। केहने चल लागैया। बाबू शांत रह ने एक मिनट। अथी करै छी। पूछू। कहलहुँ जे मतलब कोनो जे से चक्कर तऽ नहि चलैए अहाँके? कियाकि तखनी से देख रहल छियनि आगा पीछा आगा पीछा, हमरा तऽ डर लागि रहल यऽ अहाँ पर। एहन कोइ बात नहि छै, बस हुनका हम बहुत मानै छियै। अच्छा। हाँ, बड़ जीजा छथिन तें दुआरे। अच्छा, आ मतलब बाइक पर हुनका संगे कहियो टूरो केने छियै, घूमल छियै अहाँ? हाँ, खरियानी उरियानी बहुत जाइत छलियै बाइक पर। तऽ केना बैसै छलियै पीछे अहाँ जे बैसैत हेबै हुनका संगे? दुनू तरफ पैर राखि कऽ। दुनू तरफ? हाँ। अच्छा, सिनेमा हॉल गेल छी हुनका संगे? अरे हाँ। अरे की अहाँ पूछि रहल छी तखनी से? अरे की हमर लाइफ बनती तऽ हिनका सिनेमा हॉल जेतै कतऽ? साली है हमार जीजा, हम एकर छी तऽ बाबू। कतऽ जेतै घुमै लए? हमरा किछु गड़बड़ लागि रहल छै, चल एतऽ से। आँय? अरे यार, बार बार ओ आदमी अथी कऽ रहल छै, डिस्टर्ब कऽ रहल छै बीच में आबि के। तू ने बतियाए में की लागै छौ रे? हे हे यौ, अहाँ किया डिस्टर्ब कर रहल छी? डिस्टर्ब कथी करबै? हैं? अरे एकर साली, ई हमर साली है, हम एकर जीजा तऽ छियै। बतियेतै नहि यौ, पूरा बतियेतै बात कथी? पूछतै ना। यौ पाहु यौ, एम्हर आउ, एम्हर आउ। के हाथ डिस्टर्ब कर रहल अहाँके कहै छी बीच में नहि जइयौ डिस्टर्ब करै लए। बाबूजी, तऽ हमरा कथी ला बजै? कथी ला? हैं? एकटा गार्जियन बनाबै छै, ऊपर से हमरा बेर बेर हाथ पकड़े। ए, एक मिनट, गार्जियन छै तऽ गार्जियन एक के मिनट। फर्ज निभेबै ने। अहाँके बहुत देख रहल छी तखन से। कथी देख रहल छी? कथी देख रहल छी? लड़की देखे ले लड़की देखू चुपचाप आ निकलू यहाँ अरे हम शादी करबै कि अहाँ शादी करबै यौ? हाँ? शादी पूछे करबै लगै छी शादी को कथी पूछबै यहाँ जीजा से प्यार करते हैं जीजा आदि करे फना करे तऽ वएह तऽ लागि रहल अहाँके तखन से हमरा एहन कुछ कोनो गड़बड़ बात नहि है, लड़की अरे किछु नहीं, माइनस नहीं, प्लस नहीं, या नहीं, तखन अरे की अहाँ बाजि रहल छी हैं? भाई चुप रहू अहाँ तऽ बजबै चुप रहू यार, तखन से अहाँके देखने ठीक जाइ छै, छी हम जाइ देखने जाइ छी छी कथी जाइ छी हमरा गाड़ी जाओ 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 ओतऽ तऽ जाउ जा जा दाइ के की भऽ गेलै दाइ फूफी ये कनिया देखियौ नहि की भेलै की भेलियै देखियौ उल्टी किया कर रहल है पुछियौ ना उल्टी की किया कर भेल रहल फूफी अरे बाजू ना फूफी सीधा पाथी पाथी दाइ देब अहाँके यौ दिमाग में अहाँके कथी खराब दिमाग यौ? अरे की दिमाग हाँ, खराब देखियौ तो अहाँ कथी दिमाग उतरू पहिले उतरू कथी देखिए उतरू बैक पर से उतरू उतरू पहिले। उतरू ना देखियौ ना कहीं की खा भऽ जाइ रहल छी छै। कथी ले एते गरमा तखन दै से छी हम जाइ दियौ जब हमर वैल्यूए नहि है जब गार्जियन अरे कथी अरे भेल क्या ने? ने भेलु दैया हम देने छी ना आय, कथी ला घबराइ छी कथी भेल कथी देतिया चुना लाल कथी बाबू भेलै ए, उतरू दाइ के की भेलै ये कनिया अरे की भेल अखा कुछ खा लेलियै की कुछो भेलै चल डॉक्टर से हम देखा दै छी लड़का देखा सुनी बाद में होतै चल। जीजाजी यो अजीब माथा चक्कर दऽ रहल यऽ चलू ना डॉक्टर से देखा दै छी हम और की होइया गाड़ी पर बैसू और गाड़ी पर बैसू जे हेतै बाद में पूछै दियौ ना ये ने रुकू ना कनी भौजी उल्टी होइया खट्टा मीठा खाइ के अमन मन बाबू करे हमर की देख रहल छै तू मीठा खाइ के मन करे हाँ के दाइ की रौ बाप रौ बाप हम ई नहि बुझै छलियै से एकरा जे ट्रम छै से पेट मे बच्चा छै बच्चा आब की करबै तो रहि के की करबै आब तू की करब रे के आब करै के नहि छै चलो भाग ना दहो केहन छी एते केहन छी पड़ि गेलै। हैं केकर वाला धिया पुता है के भेलै ये के भेलै आय, नाती होय वाला छै नाती नाती होय वाला- नाना बने वाला छथिन बुझा हां कुमार बेटी के ई छी हां बुझा एही हाय सब तऽ पहुँच आब कतऽ भागै छी अरे, उधर नहीं जाओ सबटा जवाब देही अहाँ के अरे भेलै की भेलै की पहिले ई बताओ ई सब किया भेलै एना आँय? हम की जाने गेलै किया भेलै केना भेलै से जीजाजी केहन बात करै छी अहाँके नहि पता मतलब अकरो पता है हाँ बुझा गे दैया गे दैया बाप रे बाप एहन नहि हम देखलहुँ हन ई बुझाइ छलै हमर आदमी या हमर आदमी या केहन आदमी तू है ना कैसे संस्कारी लड़की छै हैं तू तो फंसा देता बाबू हमरा शादी करबा के लड़की से तें ने चोरा के पति आइला रे हम्म तें एकरा अथी होइ बाप रे छलै बाप। आगे पीछे करै की करबा चलो भागो दो से भागो छलै। चल तऽ छोड़ बाप रे बाप ओ तऽ नाक कान कटा देलहुँ हमरा नाक कान कटा देलहुँ चल, इज्जत चल, प्रतिष्ठा चल, सब चल, चीज चल, मिला देलहुँ केहन आदमी यौ चुनालाल बाबू अरे एक मिनट नहीं रुको भागो कथी रुकबे हमरा बाबू बाबू हैं? रुकबियौ एकदम हँ बच्चा चल नहि करब आब शादी एकदम घटिया खाना है सब चलो चलो ना हो घटिया चल, खाना चल, नहीं चल। है, चल हे कहै छलियन कहै छलियन कि बेटी के नहीं रहे देथिन नहीं रहे देथिन ओकरा सासुर में बड़की दाई के सासुर में तऽ बहुत नहीं बुझै छलखिन आब भेलन न नाक कान कट गेला नाक कान की कहै छी ये अहाँके बेटी के धीर ये बुझा बाप रे बाप है दूर मारा देने जाओ चलो बाबू चलो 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 बुझा बुझा एगो कुटुम आबि के दोसर गांव से हमरा बेइज्जती कऽ के चलि गेल ना आय, ई नाक कान कटा देला ये सब जे नहि करे ई सबटा ई चला हल आय आई पहुनमा केहन भऽ गेल पहुनमा केहन भऽ गेल आय एको रति छिटा बिचा अहाँके ठीक आब यऽ कतऽ जाइ छियै बियाह अहाँ करबै एकरा से गाड़ी लगाओ गाड़ी लगाओ गाड़ी से सही छोड़ू ना जाओ बियाह सही एकरा बात। अहाँ सिंदूर मांग में डाल जीजाजी अब देर कोन बात के चलो दुनू के शादी करे लै छी दाई या दाई सब हम की सोचै छियै आइ से पहिले मार किया नहीं गेली ई हम क्यों बात चलि लागी हम समझाबै छलियै जे ई कोन फुटवा कहै छलै कोन चल खसुआ कि ना ई सब नहीं है तोरा तऽ अपना सिया तऽ सम्हारबे नहि करै छौ आय, सम्हारबे नहि करै छै से सम्हारि के रखबै अपना से। छिछियाई नहीं तऽ तोरा धले न बाबू के जुआन बेटी के हमरा घरे भेज देला अपना नहीं समरे कहला दू दू गो तीन तीन गो बेटा बेटी जलमा लेला हमरा घर के उजाड़ देला काग लगा देला के धचिया धचिया के हम के तोरा त हम खून कर देबो अरे खून कर देबो मार दो तोरा हम कथी मारबी कथी ना मारबी अरे बच्चा खसा तू की समझली तोरा हम छोड़ देबो गए दीदी छोड़ देबो हम हमर बात सुन ले देखी कथी झगड़ा लड़ाई नहीं कर हाँ। दुनू बहने के साथ रहब ऐसन कहियो नहीं होता या हम रहबे घर में आ तू रहबे तू है रह हम मर जाय छी हम रहब जिंदा घर में जीबो कर ना जाय दियौ जाय दियौ मर हे भगवान है तो ई हमरा पसंद बाप नहीं है। रे बाप हम तो यहाँ से बियाह कर दी त नीक रही बुझा बुझा कोन कोन डरामा भऽ रहल छै हमरा घर में देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै आँय हम अपना छोटकी बेटी के बड़की बेटी ओतऽ छोड़ि देलियै आ से देखियौ ओहिके परिणाम की मिललै। आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जर जुआन बेटी रहै तऽ ई अपना घरेमे राखी आ ओकरा जल्द से जल्द शादी विवाह कऽ कऽ ओकरा सासुर भेजी, नहि तऽ ई नहि होय कि इएह घटना जेनाकि हमरा घरमे घटि गेलै तेहने घटना अहूँ सबके घरमे घटै।